बुलेट बुझिते छियै जे मिडिल क्लास आदमीके ड्रीम बाइक होइ छै, जेहन हमसभ छी। देखियौ टंकी सब देखै छियै, देखियौ एकदम विचित्र गन्दा छै। शैम्पू लगा देलियै एकदम, देखै छियै, देखियौ घिनायल छलै। आब देखै छियै पानि पड़लाके बाद कते हिनकामे सफाइ होइ छनि। दोस्तमे ई एकटा बिग बॉय, 3टा सिम्बल अहाँ सबके चिन्है लए, एकटा ई स्ट्रॉन्गेस्ट मैथिल आ नंबर सेहो 3टा 1 जे छै ने से एकटा यूनिक छै, आ एगो अहाँ सबके हैया ई सेल्फ मेड। देखियौ तेलसँ जे पोछि देलियै चमक देखै छियै, एकदम टनाटन भऽ गेलै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और पेजके स्ट्राइक नहि टूटलैए तऽ अहाँ सब मेंशन करैत रहियौ मिथिलांचल व्लॉग्सके, आइ नहि काल्हि स्ट्राइक टूटबे करतै। तऽ चलू आइ अहाँ सबके देखबै छी हम अपन बुलेटके जे स्नान करेबै। से गेलियै धोआबै लए, कहलक साँझमे धोआ लेब। कहलियै नहि धोबै तऽ अखने। कहलियै आब अपनेसँ स्नान करायल जाय। तऽ अहाँ सबके देखबै छी जे ओकरा स्नान करेबै, तेल मालिश करबै, एकदम बुझियौ जे चमका देबै। किएकि अपन पाइके छै ने, बुझिते छियै, बाबूके पाइके रहितै तऽ अनठियाओ दैतियै। चलू तऽ आब अहाँ सबके देखबै छी एकदम वॉशिंग। स्थिति गम्भीर भऽ गेल छै, देखै छियै गन्दा केहन छै, से विचित्र गन्दा भऽ गेलैए, किएकि बरसातके मौसम छै। देखियौ टंकी सब देखै छियै, देखियौ एकदम विचित्र गन्दा छै, नहि अजीबे लागि रहल छै। पहिले स्नान करायल जाय। देखियौ पाइपके सेटिंग गेटिंग एकदम हमर छै, हमर टाइट। ई मोटका नल लागल, एहिमे फ्लो खूब अबै छै। पाइप सोझ नहि केलियै, नल चालू कऽ देलियै। बड़ा नहि होइए होशियारीके दावा, कखनो काल महग पड़ि जाइ छै। देखियौ एकर फ्लो बड़ी सॉलिड अबै छै, देखै छियै देखियौ सब वाश करै छै। इंजन जे गरम छै, देखियौ केना आवाज हैत, इंजन गरम छै। हँ पानि पड़तै एकदम धुआँ निकलै छै, देखै छियै भाप निकलै छै, गरमायल छै एकदम। एबे केलियै या जिमसँ। आज मेरी बसंती नहेगी। नीकसँ स्नान करा दै छियै, पूरा भिजा देबै ने एकदम नीकसँ प्रेमसँ। ई पाइप छोट पड़ि रहल छै, ज्वाइंटरके जोगाड़ छै इम्हर, जोड़ऽ पड़तै पाइप। फिर नल बंद करू। गाम घरमे अहाँके ई सब चीज जे छै ने से इजीली अवेलेबल होइ छै, एहि दुआरे कियाकि गाँव घरमे जगहके अभाव नहि रहै छै, अङ्गना दरवज्जाके लोकके अभाव नहि रहै छै, ताहि दुआरे। पाइप जोड़ऽ दिअ पहिले हमरा, आब ज्वाइंटर तऽ छै एहिमे, जोड़ऽ दिअ पहिले। जोड़ि तऽ देलियै यऽ, लेकिन हल्का लीकेज छै, हल्का एकदम हल्का। आब देखियौ एहिसँ अहाँ सब हमर बुलेटके चिन्ह जाइ छै ने, ई सेल्फ मेड जे लिखल छै, कतहु लगा देबै तऽ लोक सब बुझि जाइ छै हमरे बुलेट छै। देखो धुआँ जे निकलै छै, बुलेटके इंजन बड्ड गरम होइ छै, ताहि दुआरे धुआँ निकलि थोड़े। दोसर जे चीज छै बुलेटमे ओ छै या यहाँ सब जे देखने छियै स्ट्रॉन्गेस्ट मैथिल, अइयो सब बड़ गोटा चिन्ह जाइ छियै बुलेटके। चलू आब एकरा पहिले भिजा देल जाय नीकसँ। एहि कात एकटा आओर छै चीज बिग बॉय। ई सब अनोखा चीज हम केने छियै, सब बुलेटमे नहि छै ई सब चीज, लोक नहि लिखबै छै सब सब हमरे एहन उचक्का नहि ने भऽ गेलैए, ताहि दुआरे। ई एकटा बिग बॉय, 3टा सिम्बल अहाँ सबके चिन्है लए, एकटा ई स्ट्रॉन्गेस्ट मैथिल आ नंबर सेहो 3टा 1 जे छै ने से एकटा यूनिक छै, आ एगो अहाँ सबके हैया ई सेल्फ मेड ई देखा जाइए। देखियौ आब अहाँके ओकरा हम धो धा देलियै पानिसँ जते भऽ सकै छलैए साफ सुथरा। आब देखियौ जे शैम्पू सस्तामे महिला सब सेहो खूब लगबै छथि, क्लिनिक प्लस से इस्तेमाल करबै ओकरा लए। हैया देखियौ दोसर मोटरसाइकिलमे 2टा क्लिनिक प्लस लागि जायत, किएकि ओकरा बेसी ताम झाम रहै छै, लेकिन हमर स्टैंडर्ड मॉडल छै ताहिमे अहाँके खाली लोहे लक्कड़ छै तऽ आरामसँ भऽ जाइ छै। आब एहिपर अहाँके चमक एकर बुझलियै ने, महिला सब झोटा मतलब केश धोइ छथिन साफसँ, हम मोटरसाइकिलके धो दै छियै चमका कऽ। शैम्पू लगा देलियै एकदम, देखै छियै, देखियौ घिनायल छलै। आब देखै छियै पानि पड़लाके बाद कते इनकामे सफाइ होइ छनि। दोस्तमे चमकनाइ शुरू भेला। एक लेयर मारलियै, एहिमे चमकि गेलै। चमकि गेलै एकदम। नहा सुना कऽ एकदम तैयार भऽ गेला। देखै छियै, एकदम टनाटन भऽ गेलै। नहा सुना लेलक। हँ, स्नान ध्यान करा देलियै, चमाचम भऽ गेल। केहन घिनायल लगै छलै एखन, आब एकदम चकाचक भऽ गेलै। आब एकदम आब एकरा तेल मालिश सेहो हेतै। आब अहाँके तेल मालिश करबै बजाज आमंड तेलसँ। मोटरसाइकिलके हल्कामे नहि लियौ अहाँ सब। हँ, आ भैया एकदम तेलसँ, तेलमे की होइ छै जे अहाँके एकदम शाइन एकदम जे होइ छै ने, चमक, देखियौ नयावला चमक जे छै, ओ तेल जे अहाँ मारि देबै तऽ ओहिसँ आबि जाइ छै, ब्रांड न्यू लागऽ लगै छै। देखियौ, एखन अहाँके धोलोसँ बढ़िआँ तेल जहन मारबै तकर बाद हम अहाँ सबके देखबै छी। देखियौ, तेलसँ जे पोछि देलियै, चमक देखै छियै, एकदम टनाटन भऽ गेलै। आ अपनेसँ धो कऽ अलग खुशी भेटै छै, किएकि बुलेट बुझिते छियै जे मिडिल क्लास आदमीके ड्रीम बाइक होइ छै, जेहन हमसभ छी। साउंड एक बेर डुग डुग तऽ लास्टमे हेबाक चाही। ब्लॉगके अंत करै छी, वीडियोके आब एतहि खतम करै छी। उम्मीद करै छी अहाँ सबके बुलेटके साफ सफाइ आ धोनाइ नीक लागल हैत, तऽ कमेंटमे मिथिलांचल ब्लॉग्सके मेंशन जरूर करियौ आओर वीडियोके शेयर करनाइ नहि बिसरबै। शेयर कइए टा देबै, बुझलियै ने?